राम जी के इच्छा से काल्हे खुना हमर बाबू गेले सोनपुर मेला। कल के बौआ रे भरि गांव के लोग सब जाए है सोनपुर मेला, रंग बिरंग के चीज खरीदै ला। हमहूँ जाइ छियै तऽ हमहूँ कहलियै बाबू जब जाइते है भरि गांव के लोग तऽ तूहो चलि जा, एगो दुधारू बकरी खरीद के नेने अइहऽ, किया तऽ अपना गाँव घरमे ओहन दुधारू बकरी है नहि, आँय, लम्हर नम्हर छीमी वाला बकरी तऽ है नहि, तऽ खरीदियै गाँव घर से। आ सोनपुर मेलामे सुनै छियै बड़ दुधारू बकरी सब मिले। आ से देख अखन तक हमर बाबू नहि एलै, अब हम केकरा से पूछिए नहीं पूछिए से नहीं जाए। सोनपुर के मेलावा में कुत्ता खरीद ली ओ हारा शंख बाबू। सोनपुर के मेलावा में कुत्ता खरीद ली ओ हारा शंख बाबू। कुत्ता खाई छै बरेड ओ हारा शंख बाबू। कुत्ता खाई छै बरेड ओ हारा शंख बाबू। सुखा भैया के छियै? हम हम। ओ हो हो चुनालाल, की बात बौआ? कहाँ गेल छला भैया, कहाँ गेल छला? हम गेल छलियै सोनपुर मेला। सोनपुर मेला? हाँ। सोनपुर मेला से चलि एल? हाँ चलि एलियै हम सोनपुर मेला से। बुझा कथी सब लेला सोनपुर मेला में? देखै छी कुत्ता लेलियै हन, हमरा कनिया के कुत्ता बड़ पसंद। हे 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 हे। हाँ काने लगतै भरि रास्ता क्या क्या करते एलै हन। अरे ई कुत्ता कथी ला लेलहक तू? ई कुत्ता हमरा कनिया के बड़ पसंद। कनिया के बड़ पसंद? हाँ। हाँ, हमरा कनिया के ना कुत्ता में बड़ इंटरेस्ट है। कन कल के की जाय छी सोनपुर मेला में तो एगो बुलडॉग के बल लेने आब, तो बुलडॉग के बच्चा ल लेलिए हम। ओ बह जो बह, आइ हो तोरा से बेसी प्रेम करे कुत्ते से की तोर कनिया? अब की जाने के लिए ओकरा कुत्ते में इंटरेस्ट है, हमरा में हेबे नहीं। मतलब ये इंटरेस्ट के कुत्ता में भऽ गेल? हां, केतबो हम लाल बैग जताबै छियै तऽ हमरा से जतबे नहि करे है। खैर मनसुखा भैया ई सब छोड़ा, कहलिया की हमरा बाबू के देखा रहा सोनपुर मेला में। तोर बाबू के? हाँ। हो रौ, हम तोहर बाबू के देखने छलियो, चानन लगे ने। हाँ। एकदम चलल जाए। अच्छा। हाँ हाँ हाँ। तो मतलब किया ने संगे नहीं लेल? हाँ हम भेजने छलियै बाबू के बकरिए खातिर, बुझल? हाँ। अपना गाँव घर में तऽ बकरी ओहन दूध घर है नहीं। नहीं, नहीं। ताहि दुआरे कहलियै दूध घर बकरी खरीद के नहीं आबा ओते से। हाँ। सोनपुर मेला से। हाँ से तो बढ़िया बकरी मिले है दूध घर। हाँ, हाँ, थन बड़का बड़का रहो है। बड़का थन, बड़का हाँ, छीनी हाँ। वाला। एक बार में अथी 4 लीटर दूध दे है कल। हाँ, तो 2 लीटर कऽ के। की कहला? हाँ, जा तो हम जल्दीबाजी में छलिए, हम तोय के नहीं पेलिए, तोर बाबू आगा निकल गेलो, हम पाछा से घसक गेलिए। बुझा। हाँ, हाँ। आ से एखन तक बुढ़वा पहुँचलै नहि। आ नहीं एलो बाबू? कहाँ एलै, कहाँ बुझी, एलै? कतना रह गेलै। अच्छा आबैत हेतौ तोर बाबू, टेंशन नहीं कर, हम जाइ छी। हाँ? ठीक है जा। ठीक है। सोनपुर के मेलावा में कुत्ता खरीद लियो। बाबू कतऽ रहि गेलै नहीं रहि गेलै से नहि जानि। बुझा भरि गाँव के लोक सब आबै जाइ जाइ है सोनपुर मेला से, आ हमर बाबू एगो बकरिए खरीदैत रहि गेलै। आँय, जाइ छी घरे पर, आब इंतजार कर। ए बूढ़ा बुढ़ौरा, आपका घर कितना दूर है? चलिए ना, कनिए दूर है, घबराते हैं कैसे? चलते चलते मेरा पाँव दुख गए, कमर से हो लचक रहा है। कमर लचक रहा है? गोलू लहसुन तेल पका के आपको तो हम मालिश कर देंगे, बता देंगे। कितना दूर चलाएगा मेरा तो कमे दर्द हो दूर रहा है, आप बहुत। इतना मत घबराइए, चिन्ही तो आता कमे दूर है। अच्छा हमें आपको एक बात कही क्या? हाँ बोलिए ना, क्या बात? आपको घर जब हम जाएंगे हाँ। तो हमको तकलीफ नहीं होगा ना? कोनो चीज के नहीं होगा तकलीफ। अच्छा। जे कहिएगा से हम सब चीज खिलाएंगे। वो देखिए ना दुकान है, हमको भूख लग गई है। कुछ कितना भूख लग गया है तो के तक खाए थे रास्ता में, आपको हम क्या दे देंगे? हम नहीं हॉर्लिक्स भूख रह देंगे, सकते हैं। अथी सब घोल के पिलाएंगे आपको। अच्छा हॉर्लिक्स? हाँ। अच्छा वो तो मेरा फेवरेट चीज है। यह सब दम देंगे प्रेम से, इतना नहीं खिलाएंगे तो मोटा जाइएगा। ठीक है जल्दी से चलिए। चलिए चलिए ना, आपका मेद है। ये भौजी ये एना किया कुत्ता जकाँ हकबैत दौड़ैत एलऽ हँ? की कहै छी बौआ, हमर बेटा अहाँ के बाबू के देखलक एगो छौरी के लाबैत। बुझा छौरी के लाबैत? हाँ। है, क्या है बात की? कहै छी? अरे हमर बाबू तऽ गेल है सोनपुर, सोनपुर मेला गेल है कल बकरी खरीदै लए, बुझलहुँ? हाँ। ओकरे हम टेंशन से देखियौ ने हम खेबो पीबो नहि केलहुँ आ पूरा गाँव छिछिया गेलहुँ ओकरे खोजै के चक्कर में, कियाकि भरि गाँव के लोक सब गेल छलै सोनपुर मेला, रंग बिरंग के लोग सब चीज खरीद के आनलक। अच्छा। ककरो देखलिए भैंसी खरीद के आनलक, ककरो हाँ। देखलिए बरद खरीद के आनलक, हाँ। केकरो देखलिए आबे मनसुखे के भैया के देखियो, मनसुखे भैया आबे कुत्ता खरीद के आनलक। कुत्ता? हाँ गिरदाय गिरदाय आ हम उ कहने छलियै बाबू के एगो दूधगर भैंसी थान वाला हाँ, बुझलौ हाँ। खरीद के नहीं नहीं हो अच्छा से देखियौ न अखन तक नहीं भरि गाँव के लोग सब एते तऽ कहै छी हमर बेटा जे है भोकला से देखलक छोटका छौड़ा के ये टकल मुंडा टकल मुंडा नहीं हो जे छोटका है सबसे छोट दूध जे पिए है ओ भोपला छौड़ा हाँ 2 साल के जे है बुझियो उ उहे छौड़ा छौड़ा देखलकै देख हाँ हमरा कहलकै कि मम्मी से चुना लाल काका के बाबू के देखलिए एगो छौरी के साथे आबे बुझा लेकिन हमर बाबू अच्छा यही घर है क्या हाँ हाँ, इएह घर हम विश्वास करू ना झूठ नहीं बाजै छी बहुत अच्छा घर है हाँ, ये सब घर में अथी सब लगा देखियौ सही बात अहाँ कहै छलियै ये देखलिए हम झूठ बाजै छी ई छौड़ी के हौ ए क्या बोल रही है आप बुझा एकरा जेना विवाह के लिए हाँ के हाँ मरबै तू बियाह केलक हौ हाँ बुझा आयो तोरा तो हम भेजने चलिया कन सोनपुर मेला बकरी खरीदे ला ना कि बियाह करे ला के भेज लिया ये पसंद भ गेलै कभी देखे में नीक छलै तऽ मोन भेल के कऽ लै छी घरवाली छेबे नहि करै तऽ कऽ लै छी बाप रे केहन बाप छथिन? ना हिनका कान लाज शरम कटा नहि देलकै ये बम्मापुर वाली भौजी बेटा कुमार घर में बैसल छन आ बुढ़ारी में चललखिन बियाह कऽ के हाँ एको रति विचार हिनका भेलन कि नहि विचार कथी के हेतै भाई, ठीक है, देखे में ठीक है। सुंदर छै मोन भेलै तऽ कऽ लेली तऽ कोन बात कोनो गतर में नहीं लाज हा तोरा कोनो ए, गतर में जबान संभाल के बात करिए ये मेरी बेला बेटी है। जा कहाँ है चुप ये ये चुप निर्लज चुप ये ए क्या बोल रही है तू केहन कौन छै? सब है अरे कौन है मर गेल छल। हम इनकर बेटा हुए ये हमर बाबू हुआ समझे कि नहीं हमरे से पूछता है कौन है यौ चुनालाल बौआ हम तऽ इएह अहाँके सलाह देब कि बुढ़वा के माला ताला उतार दियौ कथी का शोर शराबा होय है है ए चुनालाल ए कथी का शोर शराबा हो भाई ओ भैया की कहिया तोरा आय, तोरा से तो हम पूछबे करिया कि हमर बाबू अखन तक नहीं एलै सोनपुर से तू देखा लहा हाँ, हाँ। कहने छलियै कि नहीं हाँ, हाँ। आ से देखा कि हमर बाबू पतिधा देला जाके हरा शंख के आय, ई सोनपुर से बियाह कऽ के उ छौरी से लग मत तोरी बहन हम तुम्हारी आयो। मम्मी है छोटी मम्मी ए ए ए ए छोटी मम्मी के नानी तोरी बहन। आयो अहाँ तऽ सोनपुर मेला में बकरी खरीदे के गेल छलियै छोकरी कहाँ से लऽ एलियै बकरी नहीं मिले क्या छोकरी आई लेलिए हट पड़ती त आदमी कते कहीं पति के बात पड़ती त आदमी है बात करबा ए, कथी हमारे के बात बात कर हे तू यहाँ रहबा कि हम यही घर में रहबै त जो तू लिखो दान कऽ देबै कते तार लब कऽ देबै सोझे फांसी लगा के आयो, झूला। अरे चूड़ी के ई बेटा के बेटे रही आयो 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 मर जा कनको अहाँके शरम छोड़ आ दे, गइया छोड़ दे। बेटा हाँ छोड़ दे। बेटा पाक गेल जवान हो के देखियौ तऽ पाक गेल मोछ दाढ़ी एकरा उम्र के गाछ वृक्ष सब सूखि गेलै एकरा उम्र के धिया पुता के शादी हो गेलै बाल बच्चा भऽ गेलै हमरा बारे में खबर सोचे है शादी विवाह केना अपना बियाह कऽ लेलहुँ कते हम सोचिए कमाइने धमाइ छी तब की सोचिए एकरा बुझा बुझी आ बियाह कऽ जो अपने आप कमा एहि लगतै घर में रहिए के की फायदा हम फांसी लगा के मर नहीं, नहीं, अच्छा नहीं, अच्छा शांत रहो शांत रहो हम सब जुगाड़ लगा शांत रहो, शांत रहो। जोगार की लगा लगा दै छी। अरे समाज रहते हुए यहाँ फंसी लगा ई पेरुआ ई की करै छै कन्या अहाँ बियाह कऽ लिअ ए, पागल हो गई आप क्या ए ए ए तू भऽ गेलियै हम जे समाज है वो जो कहेंगे वही होगा हे भगवान विवाह कर लो हम अपन ओम बेटा मंगलम भगवान विष्णु हे भगवान ओम स्वाहा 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 जल्दी कर जल्दी कर बाप के यलुआ में लगते आप बहु लगते कि मैं लगते कि अहाँ जल्दी जल्दी संविधान करे ना धरती जय हो धरती माता जय हो जय हो जय हो हमर बहु सुहागिन रहे अब मैं ना बाम हो गए अब बहु भो गेलै अब सुहाग रात मनेबै अब नहीं यहाँ बाप जा जा स्वागत मनाओ जा जा इमहर हम परथित आदमी छै जेहन भऽ गेलखिन जेकरा घर में बेटा जुआन रहतै उ बुढ़वा बियाह कऽ के लिए तऽ कनिया के आँय? हिनका प्रति लाज शरम नहि विवाह के लिए हो वहाँ सब मिल के बाद बेटा के करवा दे तें ने हिनका समझाबै छियन आँय? ई हमरा बोलो ने तऽ की? कचरी पर चढ़े के अखन तो हिनका कचरी खाय के मन करै छन हाँ। अब की मुंह देखै छी भऽ गेलै विवाह चलू ने चलू अपने सब एते करेगा पिटत रहथिन जेहन करम करथिन वैसन फल ओ पाइथिन। मारा बेटे बाप जी बुझे सब के हाथ सब आ दिया लिए ने बाप के धरुआ हमरा बेटा सबसे गाती करा देले से ए ए सुंदर हम अपना ला करवा देलके मिल के बाप बेटा हे भगवान